मध्य प्रदेश मीडिया काउंसिल के अध्यक्ष शिवहरि भट्टराई के निधन भेल अछि। सर्लाही के लालबंदी नगरपालिका वार्ड नंबर 13 पत्थरकोट स्थित होलीडे रिसोर्ट में अध्यक्ष भट्टराई शनि दिन मृत भेटल अछि। भट्टराई शुक्र दिन बेरिया में ओहि रिसोर्ट में रहल छलथि। नेपाल पत्रकार महासंघ सर्लाही शाखा के 11म वार्षिक साधारण सभा में सहभागी होबऽ 65 वर्षक भट्टराई सर्लाही पहुंचल छलथि। महासंघ शाखा के सचिव सुनील ठाकुर के अनुसार साधारण सभा शनि दिन वएह रिसोर्ट में करबाक कार्यक्रम तय भेल छल। सप्तरी घर भेल भट्टराई मध्य प्रदेश के मीडिया काउंसिल के अध्यक्ष भेला बाद जनकपुर धाम रहैत आबि रहल छलनि। शुक्र दिन राति में खाना खा कऽ सुतऽ गेल भट्टराई भिनसर अबेर देर नहि उठला बाद खोजी शुरू भेल छल। ओ रहल कोठली में बजाबऽ गेला पर दुहारि नहि खोलला बाद खिड़की से देखल गेल पर मृत अवस्था में देखल गेला बाद प्रहरी के खबर कयल गेल। नेपाल पत्रकार महासंघ सर्लाही शाखा के अध्यक्ष टंक बहादुर छेत्री बतौलनि। रिसोर्ट में मृतक भट्टराई सहित और संचारकर्मी सब समेत शुक्र दिने से रहल छलनि। मुदा सूतऽ जाइत काल भट्टराई दोसर कोठली में असगरे सूतल रिसोर्ट के संचालक विमल नगर कोटी बतौलनि। भट्टराई के रिसोर्ट के कोठली में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही के प्रहरी नायब उपरीक्षक विजय श्रेष्ठ जानकारी देलनि अछि। भट्टराई राति में रहल कोठली में उक्त रक्तचाप आ मधुमेह रोग के दवाई सेहो भेटल अछि। भट्टराई के सब परीक्षण के लेल प्रादेशिक अस्पताल मलंगवा पहुंचाओल गेल इलाका प्रहरी कार्यालय लालबंदी के प्रहरी निरीक्षक शांताराम कार्की जानकारी देलनि अछि।